हम सरोज झा अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। जेनाकि अहाँ सब अखन देखते हेबै आ जानिते हेबै जे मिथिलाके नवविवाहिता महिला सबके बड़का पाबनि मधुश्रावणी भऽ रहल अछि। जे नवविवाहिता छथिन 15 दिन 15 जगह गेलहुँ, भोरमे फूल सब पात सब विभिन्न प्रकारके पात सब तोड़िकऽ रखने रहलहुँ, साँझमे सब सखी सहेली मिलकऽ गीत नाद गाबिकऽ आ ओकरा सजेलहुँ। गीतमे नचारी गीत सब गाबै छथिन, भगवती गीत गेलहुँ आओर ओकरा डालीके सजेलहुँ। अहाँ सबके बता दी जे आइ मधुबनी मैथिलानी समूहके तरफसँ स्पेशली फुललोढ़ी करायल गेल हँ, जतऽ नवविवाहिता सब जे छै से आइ मिथिला वाटिका मधुबनीमे आयल छलथि हँ आओर फूल लोढ़लथि हँ। आउ हिनका सबसँ हम फुललोढ़ीके बारेमे जानै छी जे 7 दिन हर जगह जा जा कर लोढ़लथि हँ आओर आइ एतऽ लोढ़लथि हँ। हिनका सब ई सब जे छै आइके कतेक कोन तरहक सेलिब्रेट केलथि हँ, हिनका सबसँ बात करै छी। की नाम अछि? रचना। कतऽ शादी कतऽ भेल? लालपुर। 15 दिनके फूल लोढ़ी होइए, हर जगह जाइत हैब, लेकिन आइ जे मधुबनी मैथिलानी समूहमे स्पेशल फूल लोढ़ी भेलैए से कतेक खुशी भेट रहल? बड्ड उत्साह लागि रहल अइ एतऽ। एहन फुलौरी एहिसँ पहिने नहि देखने छलहुँ हँ, ई कनि यूनिक लागि रहल अइ। अहाँके की नाम अछि? कल्पना मिश्रा। कतेक खुशी भेटल आ कतेक नीक लागि? बहुत खुशी आइ भेट रहल अछि हमरा, बहुत आनन्द आबि रहल छै। एतऽ सब गोटाके सङ्गमे आबिकऽ फूल लोढ़ै छी, बहुत नीक लागि रहल। आइ केमा दिन अछि? आइ 7म दिन छै। 7मा दिन तऽ आइ 7मा दिनमे एते महिलाके साथ कहियो केने छलहुँ? नहि, कहियो नहि केने छलहुँ। या तऽ किनको देखने छलियै एहन स्पेशल फूल लोढ़ी? नहि नहि, बहुत स्पेशल आइ छै। अच्छा, केना करै छियै? अनूना करै छियै या खाना खाइ छियै? केना कर विधि विधान छै? अनूना नहि करै छियै, दिन मतलब अरबा अरबाइन खाइ छियै बिना लहसुन प्याजके। एते महिलाके साथ जे फुलौरी भेलै, एहि बारेमे की कहबै आ कते नीक लागैया? बहुत ज्यादा नीक लागि रहल अइ। फुलौरीमे तऽ जते लोक तते नीक लागै छै, तऽ बहुत ज्यादा ही खुशी भऽ रहल अइ। की नाम अछि? ज्योति, ज्योति मिश्रा। आइ जे स्पेशल फूल लोढ़ेलहुँ हेँ, कते नीक लागैया? बहुत नीक लागैया। अहाँ सब केना विधि विधान केना छै? ई होइ छै मतलब ई सब होइ छै मतलब हसबैंडके मतलब अथी रहै विषहाराके पूजा होइ छै। हँ, इएह सब होइ छै। ई जे फूल लोढ़ै छै तऽ फेर एकरा केना की करै छै विधि विधान? फूल लोढ़ै छै, ओहिके बाद घर जाकऽ फूल प्रणाम कऽ कऽ साँझ कोबरसँ पहिले सूर्य डूबऽसँ पहिले खाना खाइ छियै। ओहिके बाद सभटा पूजा सुबहमे होइ छै। कहल जाइ छै जे अपना सबके मिथिलाञ्चलमे जे सासुरसँ जे अन्न अबै छै उएह 15 दिन खायल जाइ। दूर रहै छथिन सासुरवला तऽ पैसो भेज दै छथिन, तऽ अहाँके ओतऽसँ अन्न एलै या पैसा एलै? हमरा ओतऽसँ दुनू चीज आयल हँ, अन्नो आयल हँ पैसो आयल हँ। आओर ई बात सही छै कि सासुरेके खायल जाइ छै एहिमे। एलै या पैसा? नहि, सबटा अन्न आयल छै। सासुरे के मतलब चूड़ा चावल आलू सब किछु आयल छै सामान, ओकरा अपन बनाउ आओर खाउ। इहोमे छै अहाँके होइ छै टेमी लऽ कऽ दागि देल जाइ छै, एगो शीतल होइ छै, तऽ अहाँ सबके की होइए, दगनी होइए शीतल? नहि बुझल छै जे ओ की छै। दगनी होबाके चाही या शीतल होबाके चाही? दगनीके कोनो मतलब विधि विधान नहि छै। तहन तऽ ओकर पहिलासँ जे पीछेसँ कल्चर आबि रहल छै, प्राचीन कालसँ जे भऽ रहल छै, किछु ने किछु प्रथा हेतै, ताहि दुआरे। मिथिलाञ्चलमे महिलाके बड़का पाबनि त्योहार जे छै से मानल जाइ छै, तऽ एहि मधुश्रावणी किया मनायल जाइत अछि? मधुश्रावणी जे छै से 13 दिनका पाबनि छै आ मधुश्रावणीमे हमसभ नाग नागिनके पूजा करै छी। नाग नागिन जे रहथिन पहिलका जमानामे कहल गेल छै जे एकटा सरोवर धार रहै जाहिमे नाग नागिन रहथिन। पूजा करैके लेल पूरा सबके कहियौन जे हमर पूजा करती, तऽ ओ अपन जाकऽ सबके कहलखिन, मगर किछु लोक पूजा केलखिन आ किछु लोक एहिके नहि मानलखिन। तऽ नहि मानलखिन तऽ जे नहि मानलखिन हुनका जे छै से नाग नागिन डसि लेलखिन आ जे मानलखिन तिनका घरमे अनधन लक्ष्मी बरसलनि। तऽ ओ जे डसि लेने रहथिन तऽ सब फेर हुनका गोहारि करय लए गेलनि जे हे नाग नागिन, हे नाग देवता, आब अहीँ बचाउ जे एहिसँ केना उबरल जाय। तऽ ओ कहलखिन कि जे हेलो, तऽ ओ कहलखिन कि जे ठीक छै, जकरा घरमे खीर घोरजाउर ओहि दिन बनायल जाइ छै जे जकरा घरमे खीर घोरजाउर हेतै ने से ओ मुँहमे चटा देल जेतै मुइनहारके, तऽ ओ जे छै से जीवित भऽ जेतथि। तऽ ओ मुँहमे चटा देलखिन तऽ ओ सब जीवित भऽ गेल। नाग पूजा इएह लए कयल जाइए। इएह दुआरे जे छै ओहि दिनसँ नाग नागिनके पूजा शुरू भऽ गेलै मिथिलाञ्चलमे। ई फुललोढ़ी देख कऽ किछु याद अबैया कि नहि? हमरा तऽ हरेक फूल लोढ़ीमे याद अबैया। जतेक सखीके हम देखै छियै फूल लोढ़ैत तऽ हमरा होइया जे हमरो फूल लोढ़ी भऽ रहल अइ। हमर यादगार एतेक फूल लोढ़ी रहए जे एहि समयमे मौसम झड़ैत रहै छै, कनि कनि पानि पड़ैत रहल, मौसम ठण्डा रौद रहल, सासुरक सब गहना कपड़ा सब सखी सब एक सङ्ग गीत नाद बाहर घुमनाइ, एकर आनन्दे अलग छै। ई मिथिलेटामे होइ छै आ मिथिलाके ई आनन्दके दुनिआँमे कतहु नहि पाबि सकै छी। क्या भऽ गेल मोन मना रे, बिसरि खसली सम्भारा रे, कनैत गौरा फोड़ैत डारि, हे बेटी बिसरि राखू नारि। आबि तुलायल पाँचो बहिनी, सकल शरीर घामि गेल बीनी बीनी, हे विश्वकर्मा देला देवदूतल के देख देला, देवदूतल जे हीन परेखी, बिना गुना कहे विशेषी, आतर आतर लागल मोती, उगता गाछ पात के ठोपी, हे बिनैती बिना सारि, गहन गुआ पलटा देनाइ। जे ई कहनी सुनने चित्ते, तिनका अंधन बाढ़े बित्ते, अन्हरा नैना हो संयुक्ता, बांझी नारी पावे पुत्ता, कोढ़िया पावे सकल शरीर, जाहि वंश में हे विखदोक दान बैर मान बैर सोहाग बैर सुनाय बैर, आधा सान जगत गोसान, सबटा सोहाग भाग पबनैतिन के हो। हम सुनलियै जे नवविवाहिता सबमे आइके दिन ई सब कतेक उत्साहसँ सेलिब्रेट केलथि हेँ। एहिके ज्यादासँ ज्यादा शेयर करू ताकि नवविवाहिताके जे ई खुशी छै सब गोटे मिथिलाके जतेक गोटे छथि, देश विदेशमे छथि, सब देखथि।